पछिला दिन अचानक घरक सभ सदस्य लोकनिकेँ गंगा स्नान करबाक विचार भेलनि। फेर की, हमरा लोकनि अधरतियामे सिमरियाक लेल प्रस्थान कयल। लगभग 4 बजे भोरहरियामे हमसभ सिमरिया पहुँच गेल रही। घाटसँ सटले मिथिला धर्मशालामे रुकि हमरा लोकनि नित्य क्रियासँ निवृत्त भेलहुँ आ तकरा बाद गंगा घाट पर जा पह फटबाक प्रतीक्षा करऽ लगलहुँ। फरीच नहि भेल छल। बाढ़ि अयबाक कारणे गंगा उमडाम छली, मने जलस्तर अपेक्षासँ बेसी बढ़ल छल। बगलमे राजेंद्र पुल पर गाड़ी घोड़ा ट्रेनक लगातार आवागमन भऽ रहल छलैक। लोकक भीड़ सेहो बढ़ब शुरू भऽ गेल छल। व्यापारी सब अपन दोकान सजेबाक ब्योंतमे अपस्याँत छलाह। स्थानीय पंडा लोकनि सब लगातार लगीच आबि गामक नाम पूछि तंद्रा भंग कऽ रहल छलाह। मुदा एकरा सभक अछैत घाट पर एकटा अद्भुत शांति छल, शीतलता सेहो। लागि रहल छल जे भोर अनबाक ब्योंत कऽ रहल बसातमे गंगाजलक शीतलता मिझरायल हो। गंगा एकाग्र चित्त भऽ बहि रहल छलीह। लगैत छल जे गंगा स्वयं अपन संतान सबके थतमारि रहली अछि। मोन अलसा रहल छल। से हमरा लोकनि मोटा-मोटी 1.5 घंटा घाटे पर बैसल रहि गेलहुँ। फरीच भेल तऽ मूल उद्देश्य दिस ध्यान गेल। गंगा स्नान करबाक छै। फेर बेरा-बेरी हम सपरिवार कल-कल बहैत गंगामे प्रवेश कऽ डूब देलहुँ। हमर भागिन स्पर्शकेँ गंगाक स्पर्श कऽ आनन्द आबि रहल छलैक। ओ अपन माय संग आह्लादित भऽ स्नान कऽ रहल छल। एम्हर आशी घौना पसारने छलीह, कारण हुनका पानिमे टपैत डर होइत छनि। से हमसभ जतऽ कतहु स्नान करऽ जाइ छी, ई एहिना छिड़िया लगैत छथि आ अन्ततः दाइ आ माइयक प्रतापे स्नान करैत छथि। सएह एतहु भेल। घरक स्त्रीगण लोकनि स्नानोपरान्त गंगा महारानीक विधिवत पूजा अर्चना कयने रहथि तऽ पिताजी पितृपक्ष होबाक कारणे अपन पितर लोकनिकेँ गंगाजलसँ तर्पण कयलनि। हम आ हमर बहिनोइ सभसँ अन्तमे स्नान करबाक लेल गंगामे उतरल छलहुँ। मान्यता छैक जे अपन सभक हित अपेक्षितक नाव लैत गंगामे डूब देबाक चाही। से कतहु हमरा गंगा स्नान करबाक पैर लगैए तऽ हमर प्रयास रहैए जे बेसीसँ बेसी डूब देल जाय। से हम हर हर गंगे कहैत एतहु एक सोरहिसँ बेसी डूब लगातार देने रही। एहि सभक बीच कैमरा सेहो अपन काज लगातार कऽ रहल छल। धिया-पुतासँ लऽ कऽ हमसभ सेहो किछु राष्ट्रीय पोज ताधरि दैये देने रही। सिमरिया घाटक आब विकास भऽ रहलैक अछि। खूब ऐल फैल भऽ गेल अछि घाट सब। पक्कीकरण भऽ गेलाक कारणे आब श्रद्धालु लोकनिकेँ सेहो स्नान करऽमे दिक्कत नहि होइत छनि। हमहूँ सपरिवार खूब नीक जकाँ स्नान कयने रही। हँ, सिमरियामे सेहो आन-आन तीर्थ जकाँ फोटोग्राफर आ ठोप केनिहार सभक अपन स्वैग छै। ई सब लस्सा जकाँ सटि जाय चाहै छथि। ठोप केनिहार सब लग तऽ आब रेडीमेड व्यवस्था छै। माने अहाँ अपन फरमाइशक अनुसार ठोप करा सकै छी। जे डिजाइन अहाँके पसिन भेल, बस तकरे स्टाम्प रेडीमेड चाननमे बोरि कपार पर साटि देत। आब अहाँ अपन कपार पर महाकाल, महादेव, ओम नमः शिवाय सन आखर लिखा घुमैत रहू। धिया-पुता आ सेल्फी जीवी प्राणीमे एहि रेडीमेड ठोपक विशेष क्रेज लागल। ओना सेल्फी तऽ हमहूँ खूब लै छी, मुदा स्टाम्प बला ठोप हमरा कहियोसँ नहि रुचल। हमरा लोकनि स्नान कऽ लेने रही। फरीच सेहो भऽ गेल छल। लोकक भीड़ घाट पर लगातार बढ़ि रहल छल। जहिं-तहिं ढोल आ झाइलक संग भगत लोकनि गंगा महारानीक गोहारि गायब शुरू कऽ देने छलाह। सूर्योदयसँ पहिने घाट परहक शान्ति भक्तिभावमे बदलि गेल छल। हम सपरिवार घाट परसँ झोरा-झंटी उठा बाजार दिस विदा भेलहुँ। माता रामक इच्छा छलनि किछु प्रसाद लेबाक। से ओ लोकनि पेड़ा, चूड़ा, मरीचदाना आदि आदि वस्तु जात सब बेसाहा लगलथि। अपना ओतऽ इहो मान्यता छै जे कोनो धार्मिक स्थल पर जाइ तऽ बिन किछु ग्रहण केने नहि आबी। हालांकि सिमरिया घाट पर खयबा जोग किछु विशेष नहि छल। शेष गोटे प्रसादे पाबि गंगा मैयाकेँ प्रणाम केलनि आ बाटमे आबि अंजल ग्रहण केलनि। मुदा हमरा तऽ अपन पसीनक चूड़ा दही आ जिलेबी ओतहि भेट गेल छल, से लपेट देलियैक।